एतेक दिन महीनाके इंतजार रहै, तकरा बाद दिनके इंतजार भेलै, आब घंटाके इंतजार भऽ रहल छै। बस आइ 11 तारीख छियै आओर 13 तारीखके अर्थात जे छै से 24 दूना 48, 48सँ जे छै से 50 घंटाके बाद एहि जगह पर मे माननीय देशके प्रधानमंत्री, यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी अपना हाथसँ एम्सके, बिहारके दोसर एम्स जे दरभंगामे बनऽ जा रहल छै, तकर नींव रखथिन, तकर ईंट रखथिन। आओर उएहके तैयारी जेड प्लस सुरक्षा रहै छै से सब एहिमे रहथिन। आओर आम पब्लिकके लेल एहि कात पूरा जगह जे छै से कुर्सी सब अहाँके देखा रहल यऽ जे कुर्सी सब पूरा लागल छै और पूरा ओ टेयर तैयार कयल जा रहल छै। हमसब कि जब से एम्स का चर्चा चला है तब से डीएमसीएच में देख रहे हैं कि निर्धारित रूप से जो है सो डॉक्टर ना तो मरीज का सही से इलाज कर पा रहे हैं, तो क्या एम्स बनने के बाद ऐसा रहेगा या जनता को ये आश्वासन रहेगा कि डीएमसीएच जिस प्रकार का अस्पताल है उस प्रकार से पुनः इलाज लोगों का चालू रहेगा? डीएमसीएच में भी सुपर स्पेशलिटी अस्पताल बना है, सर्जिकल वार्ड बना है, बच्चों का अलग से वार्ड बना है। एम्स के बनला से एहि जगह पर में की सब विकास अहाँके नजर में देखा रहल यऽ? एम्स से बनला के ऊपर जो कि जिसको भगवान नहीं मिल रहा था उसको भगवानों से बेहतर मिल जाएगा। एक डॉक्टर एक सुई से इलाज कर दिया टाइम से तो वो भगवान है। इस अहाँके मधुबनी, सहरसा, मुजफ्फरपुर, सीतामढ़ी, एहि सब सब जिलाके जे छै से केन्द्र मानल जाइ छै दरभंगा। आओर ताहि जगह पर मे ई दोसर बिहारके एम्स बनि रहल छै आओर एकर पूरा जे छै से चारू कात हमसब देख रहल छी जे एहि प्रकारके जोर शोरसँ तैयारी चलि रहल छै। आओर एहिठमा मिथिला स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। हम शिवम कुमार चौधरी कैमरामैन दिलीपके संग। बता दी जे एखन हमसब दरभंगाके शोभनमे छी, जाहिठाम 2015मे बिहारके दोसर एम्सके जे छै से घोषणा भेल छलै। तकरा बाद आनन फाननमे बहुत राजनीति भेलै। पहिने एकर जे छै से एक्वायर्ड जगह कयल गेल रहै, दरभंगाके जे डी एम सी एच के जगह छलैए ताहि परमे। तकरा बाद जे छै से ओहि जगहके छोड़ि देल गेलै। पुनः जे छै से एहि परमे ई चर्चा भेलै, बहुत रास राजनीतिके शिकार ई एम्स बनलै। किछु दिन चर्चा एहि प्रकारके भेलै आओर बहुत प्रकारके खास कऽ बिहार सरकार परमे बहुत प्रकारके जे छै से प्रेशर पड़ल छलैए जे मानि लिअ ई दरभंगाके जे एम्स छै तकरा भागलपुरमे हस्तान्तरित कयल जाय। कखनो एक बेर हवा उड़ल रहै जे सहरसामे लऽ कऽ गेल जाय, फेर हवा उड़ल रहै जे मधुबनी तक लऽ गेल जाय, लेकिन अन्तोगत्वा जे एहि एम्सके निर्धारित स्थान छलैए दरभंगा, तहीठमा एहि शोभनमे निर्धारित भेलै। जखन शोभनमे निर्धारित भेल छलैए तकरा बाद केन्द्र सरकारके जखन टीम एहि जगह परमे आयल छलथि यऽ तऽ ओ लो लैंडके घोषणा कऽ देने छलखिन जे ई जगह लो लैंडमे आबि जाइ छै, एहि जगह परमे मजबूतीसँ इमारत खड़ा नहि भऽ सकै छै। तकर बाद फेर समय बीतैत गेलै, जाँचके पूरा प्रक्रिया सम्पन्न भेलै आओर ओ सम्पन्न भेलाके बाद जे छै से एहि जगह परमे निर्धारित भऽ गेलै जे आब एम्स एहि जगह परमे बनतै। एतेक दिन महीनाके इंतजार रहै, तकरा बाद दिनके इंतजार भेलै, आब घंटाके इंतजार भऽ रहल छै। बस आइ 11 तारीख छियै आओर 13 तारीखके अर्थात जे छै से 24 दूना 48, 48सँ जे छै से 50 घंटाके बाद एहि जगह परमे माननीय देशके प्रधानमंत्री, यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी अपना हाथसँ एम्सके, बिहारके दोसर एम्स जे दरभंगामे बनऽ जा रहल छै तकर नींव रखथिन, तकर ईंट रखथिन। आओर उएहके तैयारी अहाँके हम कैमरामैनके कहबनि जे चारू कात अहाँके एहि जगहके घुमा कऽ दृश्य देखा देता जे तैयारी कतेक जोर शोरसँ चलि रहल छै। ई देख रहल छियै जे पूरा मंचके तैयारी एहि कातमे भऽ रहल छै आओर तकरा बाद पूरा जे एहिके चारू कातके जे एक्वायर्ड जगह छै तकरा सुन्दर जकाँ जे छै से सजाओल जा रहल छै। चूँकि मिथिलाके एहि पुण्य धरती परमे एक बेर फेरसँ देशके यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जीके आगमन भऽ रहल छनि, ओहि आगमनके तैयारी बहुत जोर शोरसँ चलि रहल छनि। एहिठमा हमसब बगलमे एखन देखलहुँ यऽ जे दरभंगाके जे डी एम साहब छथि ओ पूरा चौकन्ना भऽ कऽ जे छै से चारू कात अपन सुरक्षाके दृष्टिकोणसँ, या चूँकि हुनका पर बहुत बेसी जिम्मेवारी छनि, किएक तऽ एकटा देशके प्रधान, एकटा प्रधानमंत्री एहि जगह पर मे आबि रहलखिन यऽ, तऽ ताहिके लऽ कऽ जे छै से बहुत उत्सुकता सेहो देखल जा रहल छै। हमसब चलै छी उम्हरो, लेकिन ई सामने अहाँके देखा रहल यऽ जे इएह ओ मंच छियै आओर मंच पर मे देख रहल छियै जे माननीय संजय सरावगी जी सेहो ओहिपर मे मौजूद छथि आओर ओ सबटा निरीक्षण कऽ रहलखिन यऽ कि केना तैयारी भऽ रहल छै तकर। आओर इएह मंच छियै आओर एहि जगह पर मे ई जे छै से VIP launch बनायल गेल छै, जाहिठमा जे मानि लिअ राजनीतिसँ जुड़ल व्यक्ति सब छथि, चाहे ओ विधायक होथि, सांसद होथि, ओ सब जे छै से हुनका सबके लेल ई जे कैबिनमे हमसब एखन छी ताहिमे ओ सब बैसथिन। आओर एहिके बाद जे छै से सुरक्षाके ई सुरक्षा कवच लागल छै। एहिठमा देख रहल छियै जे पूरा लोहाके जालीसँ जे छै से पूरा घेरल छै, जे एहिमे केओ आम आदमी या फेर केओ परिन्दा तक पर नहि मारि सकै छै। ताहिके सुरक्षाके दृष्टिकोणसँ ई पूरा तैयार कयल गेल छै। एहिमे जे प्रधानमंत्रीके एकटा जेड प्लस सुरक्षा रहै छै से सब एहिमे रहथिन। आओर आम पब्लिकके लेल एहि कात पूरा जगह जे छै से कुर्सी सब अहाँके देखा रहल यऽ जे कुर्सी सब पूरा लागल छै आओर पूरा ओ टेयर तैयार कयल जा रहल छै। हमसब हमरा सबके सामने जे देखा रहल यऽ जाहि प्रकारसँ आओर जतेक गतिसँ एहिठमा जे छै से काज चलि रहल छै से एकदम हमरा सबके बुझना जा रहल यऽ जे नहि, बहुत जल्दी जे छै से एहिठमका काज सम्पन्न भऽ जेतै। हम सहयोगीके कहबनि जे हमसब आगू चलै छी आओर जे आम पब्लिकके लेल ई पूरा जगह एक्वायर कयल गेल छै एहिमे देख रहल छियै जे पूरा कुर्सी सब जे छै से लागि रहल छै आओर एकर पूरा तैयारी चलि रहल छै। हमसब सेहो देखाबैके प्रयास करब। एक तरफ जे छै से हमरा दायाँ तरफ देख रहल छियै जे पूरा कुर्सी जे छै से बकायदा लाइनमे तैयार कयल गेल छै आओर एक तरफ जे छै से एखन कारबार चलि रहल छै। ग्रीन पट्टी जे छै से नीचाँ लागि रहल छै आओर कुर्सी सब आनिकऽ राखल छै। तऽ एहि प्रकारके तैयारी चलि रहल छै। हमसब चलै छी आब किछु मंचके तरफ आओर उम्हर जे छै से मानि लिअ एहिठमा जे सुरक्षाके दृष्टिकोणसँ जे सब एहि जगह परमे आयल छथि निरीक्षण करबाक लेल, हमसब प्रयास करब हुनका सब सङ्गे बातचीत करैके जे की केना तैयारी छै, एहि सबटा चीजके विषयमे हुनका सब सङ्गे जानब। कि शोभन से आने के बाद एम्स के लगभग 500 मीटर पहले बड़ी बड़ी 3-4 पार्किंग बन रही है और जो लोग एकमी से आएंगे उसके लिए भी शोभन से जस्ट एम्स से जस्ट पहले बड़ी बड़ी 3 पार्किंग बन रही है, तो लोगों को असुविधा कुछ भी नहीं होगी। और शहर में जो शुभंकरपुर, रत्नोपट्टी, टावर वगैरह से आने वाले हैं उनको तो DMCH से भी नज़दीक एम्स हो गया। रत्नोपट्टी से भरौल जो बांध है, पुल बना हुआ है, उसमें भी सड़क बनने का काम प्रारंभ हो गया, वहाँ से भी वाहन आ सकता है। तो शहर के चारों ओर से जो है वाहन आ सकते हैं, कोई समस्या नहीं होगी। आम लोगों की सुविधा राज मैदान से ज़्यादा यहाँ आसानी से लोग आ सकते हैं। एक प्रश्न सर हमारे मन में आ रहा है कि जब से एम्स का चर्चा चला है तब से DMCH में देख रहे हैं कि निर्धारित रूप से जो है सो डॉक्टर ना तो मरीज का सही से इलाज कर पा रहे हैं, तो क्या एम्स बनने के बाद ऐसा रहेगा या जनता को ये आश्वासन रहेगा कि DMCH जिस प्रकार का अस्पताल है उस प्रकार से पुनः इलाज लोगों का चालू रहेगा? DMCH में भी सुपर स्पेशलिटी अस्पताल बना है, सर्जिकल वार्ड बना है, बच्चों का अलग से वार्ड बना है। और जो थोड़ी बहुत कोई भी जीवन में सब कुछ पूरा नहीं हो जाता है, सतत प्रक्रिया है, नई समस्या आती है उसका निदान होता है, फिर उस नई समस्या आती है फिर उसका निदान होता है। DMCH हमारा बहुत पुराना अस्पताल है, ऐतिहासिक अस्पताल है, सबसे पुराना बिहार के 2 अस्पताल थे, PMCH और DMCH। तो वो उसका अस्तित्व कायम रखने के लिए ही वो 2200 बेड का आने वाले समय में DMCH अस्पताल बनने वाला है। देश का दूसरा सबसे बड़ा अस्पताल DMCH बनेगा, PMCH में जो बन रहा है उसके बाद लगभग 2000 करोड़ से ऊपर का। तो DMCH है और एम्स एम्स है। देश में एक दूसरा राज्य है बिहार, जहाँ दूसरा एम्स बन रहा है। तो इसीलिए सकारात्मक सोच रखिए, सभी समस्याओं का निदान भी होगा और सभी काम भी होगा। ई पूरा जे देख रहल छियै, ई जे पूरा तैयारी जे प्रकार से चलि रहल छै, अहाँके चारू कात देखैत हैत जे पूरा गाड़ी घोड़ा छै और कारबार चलि रहल छै। एहिठमा चूँकि देशके यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी एहि जगह पर मे आबि रहलखिन यऽ और खास कऽ हमसब अगर बात करी तऽ मिथिलाके लेल ई बहुत बड़का उपलब्धि छै। चूँकि बिहारके दोसर एम्स दरभंगामे बनि रहल छै आओर ई बिहार ई जे छै से मानि लिअ एहिठमका जे अगल बगलके जे जिला सब छै, जेना भऽ गेल अहाँके मधुबनी, सहरसा, मुजफ्फरपुर, सीतामढ़ी, एहि सब सब जिलाके जे छै से केन्द्र मानल जाइ छै दरभंगा। आओर ताहि जगहपर मे ई दोसर बिहारके एम्स बनि रहल छै आओर एकर पूरा जे छै से चारू कात हमसब देख रहल छी जे एहि प्रकारके जोर शोरसँ तैयारी चलि रहल छै। आओर एहिठमा एखने हमसब जे छै से एहिपर मे चूँकि संजय सरावगी जी सङ्ग बातचीत सेहो केलहुँ यऽ जे कि ई एम्सके आड़मे, हालाँकि जखन एकटा बड़का अस्पताल बनैत रहै छै तऽ ओकर नीचाँ जे छोटका अस्पताल सब रहै छै ने, ओ सब दबि जाइ छै। तऽ एहिके लेल जे छै से माननीय संजय सरावगी जी सङ्गे हमसब जे बात केलहुँ यऽ तऽ ओहो जे छै से आश्वासन देलथि यऽ जे ओ डी एम सी H के लेल सेहो बहुत काज सब जे छै से सामने आबि रहल छै आओर ओहो हमरा सबके देखैके लेल भेटत। हालाँकि हमर सबके जे स्टिंग ऑपरेशन चलै छै विभिन्न अस्पताल या विभिन्न जगहसँ, जे ओहिठमका की सच्चाइ छै जे अहाँ सबके लगातार हमसब देखाबैके प्रयास करै छी आओर अहिना प्रयास करैत रहब जे अहाँ सबके जे वास्तविकता जे सच छै से अहाँ सबके ग्राउंड जीरोसँ ओहिठमा जाकऽ एक एकटा चीज अहाँ सबके देखाबी। तऽ एखन हमसब दरभंगाके शोभनमे छी, जाहि जगहपर मे बिहारके दोसर एम्स के निर्माण भऽ रहल छै। आब किछुए समय बचल छै, तऽ आइ 11 तारीख भऽ गेल छै। 13 तारीखके माननीय नरेन्द्र मोदी जी एथिन एहिठमा आओर जे एम्सके प्रथम ईंट हेतै तकरा ओ गाड़थिन आओर शिलान्यास हेतै आओर पूरा मिथिलावासीके लेल जे छै से ई हर्षके, उल्लासके, खुशीके ओ पल रहतै। आओर तकरा बाद जे एहिठामके आदमीके इलाजके लेल, बेहतर इलाजके लेल, सुविधाजनक इलाजके लेल एहिठमासँ दिल्ली जाय पड़ै छलनि या पटना जाय पड़ै छलनि या, से नहि, आब मिथिलाञ्चलवासीके मिथिलामे एहिठमा हुनका सुचारू रूपसँ नीक नीक डॉक्टरसँ इलाज हेतै, ताहिके लेल जे छै से केन्द्र सरकारके ई नीक पहल छै। हालाँकि जखन एहि क्षेत्रक हमसब बात करी तऽ 2020मे जखन एयरपोर्ट बनल रहै तऽ विधानसभाके चुनावमे एहि चीजके जे छै से रुझान देखल गेल छलैए जे 17टा सीट बी जे पी के जे गठबन्धन छलैए तकरा आयल छलैए। ओहि समयमे जदयू आओर बी जे पी जे छै से अलायंस छलैए। एम्स एम्स के बनलासँ एहि जगह पर मे की सब विकास अहाँके नजरिमे देखा रहल यऽ? एम्स एम्स से बनला के ऊपर जो कि जिसको भगवान नहीं मिल रहा था उसको भगवानों से बेहतर मिल जाएगा। एक डॉक्टर एक सुई से इलाज कर दिया टाइम से तो वो भगवान है। इससे बढ़ के क्या कहें? हम लोग तो इतना नहीं जानते हैं, गढ़ गिरहत आदमी है, हाँ, किसान आदमी है। खुश छियै ने एम्स बनि रहल छै? बहुत खुश। इससे तो करोड़ों के संख्या का खुश है। आ 9 बजे आएगा, उससे पहले देखिएगा पूरा भरे हुआ। कम से कम कितना लाख आदमी आएगा, पते नहीं लग रहा है। हम भी अनुभव नहीं कर रहे हैं। बिल्कुल, जखन हमरा सबके एखन बातचीत विभिन्न आदमी सङ्गे जे हमसब बातचीतो केलहुँ यऽ तऽ हुनको सबके जे छै से मोनमे बहुत रास खुशी छनि, बहुत उल्लास छनि एहि चीजके जे नहि, एहिठमा जे छै से एम्स बनि रहल छै, ताहिके बहुत हुनको सबके खुशी छनि। आओर किएक नहि रहतै? हर एक व्यक्तिके जँ सुविधाजनक इलाज मुहैया हेतै तऽ सब गोटाके खुशी रहतै सरकारके प्रति। लेकिन बता दी जे किछु दिनक बाद, तारीखक घोषणा नहि भेलै हन, बहुत जल्दी जे छै से विधानसभाके चुनाव हेतै। आओर एम्सके लऽ कऽ हालाँकि जहन क्षेत्रमे हमसब जाइ छी आओर क्षेत्रमे लोक सब सङ्गे बातचीत करै छी तऽ बहुत आदमी हमरा सबके इहो कहलथि यऽ जे ई जे छै से एकर असर विधानसभाके चुनावमे सेहो देखल जेतै। तऽ ओहिके सङ्ग जे छै से चूँकि विधानसभामे हमसब विभिन्न जगहसँ, विभिन्न गाँवसँ, ग्राउंड जीरोसँ रिपोर्टिंग करबे करब आओर एहि एम्सके की फायदा छै आओर एम्सके बनलाके बाद जे छै से वोटके जे उछाल छै से सभटा चीज हमरा सबके देखैके लेल भेटल। की केना हेतै से तऽ सङ्गे देखेबे करब, लेकिन एकटा एम्सके बनलासँ एहि क्षेत्रमे जे छै से रोजगार, बहुत रास रोजगार हेतै, बहुत किछु एहिठमा देखैके लेल हेतै। आओर एहि जगह परमे हमरा सबके देखल गेल हँ जे एहिठमा जखन आबैके सुविधाके जँ बात होइ तऽ बगलेमे छै से एन एच 57 छै। दरभंगामे आब एयरपोर्ट सेहो बनि गेल छै, तऽ दूर दराजके जे आदमियो सबके एहि जगह परमे एथिन तऽ हुनको सबके जे छै से बहुत बेसी सुविधा हेतनि एहिठमा। ओहि चीजके पहल परमे जे छै से कारबार जोर शोरसँ चलि रहल छै। आब किछुए मानि लिअ 2 दिन मात्र बचल छै एहिठमा शिलान्यासमे। तऽ चाहब अहाँ सब गोटेसँ जे वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ लिअ। जे गोटा यूट्यूबके माध्यमसँ देख रहल छी से यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ ली, आओर जे गोटा फेसबुकके माध्यमसँ देख रहल छी ओ फेसबुक पेजके फॉलो कऽ ली आओर वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ ली। एहिके सङ्ग जय मिथिला, जय हिन्द।